तऽ हम गेल छी, हम खत्म छी। और वो जब बीच वाला होता है, हाँ। वो क्या कहता है मालूम है? क्या? हम अप तप, हम अप तप कि जब ऊपर लोडिंग वो नीचो में लोडिंग। आगे महीना ना दोगे भूले ले काठा फेंग संग में ना, आगे महीना ना दोगे भूले ले काठा फेंग संग में ना, काठा फेंग संग में ना, ढौसा फेंग संग में ना, काठा फेंग संग में ना, ढौसा फेंग संग में ना, आगे महीना ना दोगे भूले ले काठा फेंग संग में ना, आगे महीना ना दो। ए हाँ जी। सुनो जी, हाँ जी। सारा बात छोड़ दो। अच्छा। एक तो मुझे गाना सुना दो। गाना? हाँ। तो देखिए, फिल्म का नाम होगा देहाती, गाने का बोल होगा हलवा। हम अपने से बनाते हैं, अपने से गा लेते हैं। आए आए आए। ए अब बाऊ बाऊ गाओ कि नहीं गाओ? पागल नहीं थे। ए वह ये कौन स्वर है? ई हिसार वाला बिंदेश्वर साहब जी के सुर छै। अच्छा, वही माने बिंदेश्वर साहब इसी सुर से गाता है हाँ, भजन। नाइट वाला पटरी से देह लगा के फिर पूर्वी में फेंक देला। देखिए जी, अब बिंदेश्वर भैया के भाइयों आयल है। हाँ हाँ, गुरजोदी भाई ढोलकिया नंगेरा वाला। आयो मास्टर साहब, पूछियो तो ढोलकिया हमरा गीत गाबा देता है? यो ढोलक वाला भाई, एगो गीत गाबे गाबा दे भाई। भाई तो ढोलकिया बो खइयो ढोल के बाटे कहे गो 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 गो। 100 साल पहले मुझे तुमसे प्यार था, दिल बेकरार था, आज भी है और कल भी रहेगा। हाँ! 100 साल पहले तुम्हें मुझसे प्यार था, जिया बेकरार था, आज भी है और कल भी रहेगा। 100 साल पहले मुझे तुमसे प्यार था, दिल बेकरार था, आज भी है और कल भी रहेगा। 100 साल पहले मुझे तुमसे प्यार था, जिया बेकरार था, आज भी है और कल भी रहेगा। आ छौरी के छाती सी नगर में केला शोर, आ छौरी के छाती सी नगर में केला शोर, आ प्रिय कारण सैया दागल कौ दुनू ठोर, आ प्रिय कारण सैया दागल कौ दुनू ठोर। हट हट रे जाटा हम छुआ रे जाटा, छुअल जाब रे जाटा, धीरक जीवन रे जाटा, किसी मन रे जाटा, आरे जाटा बा रोटिया बेलैते बेरिया आई हे रे जटा। कागज का होर बनाया है, कागज का होर बनाया है, पहला लाठी बल बिस्मिल्लाह पीछे से देगा चलाया। तोहरे भरोसे पर हम बाबा झिझिया बनलियै हो, पर हम बाबा झिझिया बनलियै हो, पर हम बाबा झिझिया में होइयौ ना सहाय या बोधाबा, पालक तोहर किछियो ना जानै। तोहरे भरोसे परम बाबा झिझिया बन लियै हो, परम बाबा झिझिया बन लियै हो, परम बाबा झिझिया पर होइयौ ना सहाइया बोधबा, बालक तोहर किछियो ने जानै चाहो। कौन देवा पुरु बगेलै हो, कौन देवा पाछी मगेलै हो, कौन देवा पाछी मगेलै हो, कौन हो देवताना। रामा गेलई गढ़ने पाला से कौन हो देवताना। रामा गेलै गरने पाला से कौन हो देवताना। बाबू हाओ सेवक हाओ बलधकेल ठाकुर के आसन बेल रहल छ। गोर लगे छी बाबा। ए हमरा सब नीचे रही है अनहै बाबा गरै। हे सुनलिए कि केरबाड़ा में बड़ बड़ निक भागता उखड़ले, बुझलिए? अनहै हमर दियोर एकदम बोक बक नहीं रही, हमरा दियादी के धिया पुता नहीं हुई है, अनहै बुझलिए? चाहलिए कनी जाके हम देखा दै छिए। अनहै गोर लगे छी बाबा। हे बउआ नीके रही है बाबा। हाँ सुनलिए कि एहि गांव में एगो नया पर भागता उखड़ लिया, हमरा सुनाई में आयल के कोई कोई आदमी कहलक, बुझलिए? हाँ हमर दियोर छै से तो बकनैरे छै। अच्छा। हम दियादनी के बहुत कठिन से रखने छियै, बुझलिए ने? ओ कनी ओकरा देखबऽ के। अहाँ के दियादनी के देखबऽ के है? हाँ। अहाँ के दियोर बकनेर है? बकनैर छै साफे। ओ वो घरे पर है गे? बाबा ये 2 दिन बियाह के भेले, बुझलिए? हाँ। हमरा दियोर के धिया पुता नहीं हुई है। अहाँ अपना दियोर के कह देबै 2 दिन में बच्चा भेलिए कहीं। यो बाबा। हे एकरा दियोर के सबसे पहले 2 दिन में बच्चा कौन बाटे हेते? यो यो हमरा दियादनी के कहै छी, मतलब हमरा दियोर के घर वाली छी ने, हाँ, हाँ। हुनका दिया कहै छी हम अपना दियादनी के। ओ माने दियादनी के नहीं होइया? नहीं होई छै। आ कते दिन से खड़े रहैया? ए से नहीं पूछियो बाबा, जहिया से दियादनी हमरे लिया हाँ। खड़े के खड़ी है। हे त यहाँ चलि जायब केरबार, बुझलिए? हाँ। ओहिठमा चौक पर एकटा काका हमर लाठी लऽ कऽ चाह पियैत हेतै। ओहि पिपर गाछ ले जाओ काली मंदिर ला। हाँ हाँ हाँ। हाँ देखने छियै। ओहि काका के कहबै, ओ काका हमर डाँर पकड़ के सोझे लटकि जेतै। ए से बात छै। हाँ। यो हमरा दियादनी के अचरा नहीं खुली है, बुझलिए? अचरा नहीं खुजैया? हाँ। तऽ कहि देबै जेतै कतऽ, चोरौत बाजार, ओहिठाम से एकटा चक्कू कीन कऽ खोलऽ के कोन गप है, काटे देतै। हे भगवान देखियो, जोही डरे एली नहीं कहै छै, जोही डरे भीन पड़ली वह पड़ गेल बकरा। तो हम एलिए कुछ कारण से बाबा कुछ कहै छै, यो बात से नहीं छै, ओकरा धिया पुता नहीं होई है। ओ धिया पुता नहीं होई है? हाँ। अहाँ के दियादनी केम्हर है? या लौने छियै। लाउ एम्हर चौपाड़ि पर। आओ लाउ ये। चौपाड़ि पर। नरकटिया वाली अनहै बैठियो। अनहै ए ए दियादनी के कनी हमरा काका सबके देखा दियौ। ये मुंह घेर दियो ना कनिया के। ए मुंह उगा रहे बरचुआ काका। अनहै बड़ चिकन है यौ। ए ये गाय के त कोहि देने हो। की कहलिए बाबा? ए गाय के त गात धो लेने हो। केना होते त यौ? पूछ लई गेलैया गाछी दिशा। आई है तो ई गाछी में गेल छल ग। मचान पर देखलिए? ठीक है बाबा, अहाँ अंतर्जानी में छी यौ। ए ओहि मचान में पूछ लही एगो मच्छर छलिए छुपल। मच्छरो छलिए? हाँ ये दीदी। ए ओकरा फोन पर 2 बेर कटलकै या। आइए अहाँ के मच्छरो कटलक? 4 गो काटि लेलकै। कहे नहीं जे 2 बेर कटलकै, तेसर बेर काटऽ लगलै कि हम जाके धाइल थप्पड़ घींच लेलियै। कोनो बात नहीं, एकरा ठीक कऽ देबै। अच्छा एकटा कहू, एकरा तोरे तोरे बैठा दिए कि खेला कऽ? से केना हम जानब अहाँ के कि एकरा तोरे तोरे जे बैठा देबै तऽ इस गौवा समाज हम केना बुझबै? हमरा दियादनी के पहले खेला दिया, लेकिन ये सबसे पहले अहाँ के चेक करब। की बुझलिए ने? की चेक करबै? अहाँ असली छी कि नकली छी? ओ हम असली नकली में माने पहचान देखे देखेबै। हाँ। आ एकरा तोरे तोरे बैठेबै तऽ हमरा कोई नहीं जानतै ना। कोई नहीं जानत। आ जे खेला के खेलेबै तऽ सब गोरे औतै हमरा लग ना। अहाँ के पदवी बढ़ि जायत। अल्लाह रे रे। हे देखियौ ई भेल तेलिया मसान। हाँ। ई भेलै खतर धोबी। हाँ। ई जकरा भिड़ेबै ओ खेलऽ लगतै। खेलऽ लगतै? हाँ। आ सबसे पहिले हमरा यहाँ जांचा चाहे छी। अहाँ के नहि जचबै तऽ फेर हम बुझबै केना अहाँ असली भक्ता छी कि नकली छी। तऽ कहियो जय गंगा। ए कहियो ये बौआ, देख बाबा कथी कहै। है कही रे। जय गंगा। जय गंगा कहलिए, कही तऽ जय गंगा। जय गंगा। कही देखी तऽ घर वाली के हौ दोहरी अंगा। हाँ हो बाबा, ठीके में दूगो है। ए केना बुझ गेलिए रे? कनी मनी हेरी फेरी करबे, शर्ट पैंट नीचे में छोड़ देबो आ तोरा आसमान भिड़ा देबो। एकटा बउआ के तरफ से 20 रुपए का पुरस्कार कंपनी के ओर से हार्दिक हार्दिक धन्यवाद। ए कही जय जगदीश। जय जगदीश। कनिया के आवत है कनी हमरा दिस। वाह वाह, कहाँ के केहन बाबा छा। ए तो मन खराब है हो कनिया के? हाँ से तो होई है। हॉस्पिटल ल जाय छी? ल जाय छी। तो रह छी गेट पर? रह छी गेट पर। कनिया भीतरी जाय हो? जाय है। त तहु आवत है न। ए एकरा बैठा। ए मास्टर साहब एकरा खेला के देखाबै छी की? ए। ए, चल खेल। कहाँ गेल किए गई भयल चवरी सना मलिनिया गे, चवरी सना मलिनिया गे, पकड़िए गईले लकौना लबरी छौरी ओ माँ टिकोराबा पे गई पकड़िए गईले लकौना लबरी छौरी ओ माँ टिकोराबा पे गई पकड़िए गईले लकौना। कौने देव पुरु गेलै हौ, कौने देव पश्चिम गेलै हौ, कौने देव पश्चिम गेलै हौ, कौने हौ देवता। खेल जरा, हट। ए। रे भक्ता बेटा। ओइ जो हमरो से मोट कर है यौ। रे पाछा में से आगा में आना। ए तो के छही? रे नहीं चिन्है छी हम के छियौ। नहीं। रे हमरे नाम है घरमुतनी देवी। दूर बह बह, हमर माय सब दिना निपैया नासे क देतै। है तो एकरा छोड़बही कि नहीं? रे नहीं छोड़बो रे। आइ तोरा छोड़ा के छोड़बो। रे तो अते आसानी से छोड़ देबो। हाँ। कैला जाबो गाछी में सुत। ए ल जेबो बान्ह पर। आ हाक देबो तोरा केलुआही वाला बाप के कान पर। हंसै जाय था। ए ल जेबो चर में। आ हाक देबो तोरा कर में। एम्हर आगा में पाछा तैया आइ छोड़बो नहीं तोरा। गाइरो खोल दे बेटा। ए भाई जब बियाह जे केलही तो बाप के नहीं कहली, बही जो बहू ने मतारी आनि देने हौ। रे एकर बाप त जिमलाबा दारू आ माछ पर लोभा गेलो। हाँ। ए तो एकरा छोड़बही कि नहीं? रे बेसी जे बजबे हाँ। त तोरा खेबो, हाँ। तोरा बापो के खेबो। ओ बाप हो, अबे थैया तक घुम जा। आइ तोरे खेबो। आ बेटा ये चौपार पर फंस गेलो। आ बेसी जे बजबे त भरल कोठी धान के भूसा हे, हे, बना हे, दे। हट, हट, हट। रौदी पड़ गेल है, त कल में पानि नहीं है, सब पानि सुखायल जाय है। आ बेसी लटर लटर करबे त तोरा गाँड़ बाटे टिकी घीच लेबो। रे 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 छोटका धीरा। जोर से पर्दा खींच लेने के बाबा हो। तोरा छोड़बा हो गई छे हमर सोमर। वाह वाह है, रवि दिन नहा का गिठा बनहलिए से देखियो सौंसे खींच लेल गई। ए एकरा चौपार पर लो ले है, एकरा चाप चढ़बा पड़तो। तू जा हमरा चाप चढ़ेबे, हमरा ए एकरा सुतो ना रे। रे आ लकवा धरा दे छे रे, तोरा जे कहै छौ नहीं। हाँ पकड़ एकरा सुतो। हाँ आहा कौन अमाटे को पाकारी ए गईले ला कौना लबड़ी छौरी ओ ए गई। अब आए बैठ जा, ए, बैठ जा। कहाँ गेल किए जे भयल चौरी सना मालिनिया के, चौरी सना मालिनिया के करिए गईले लखौना लवड़ी चौरी ओ ई माटी कोराबा ए गई पकारिए गईले लखौ। रे पूछी तऽ मन हला लगै है। मन हाला भेल। पूछी तऽ मन हला भेल। मन हाला भेल। केनकी केनकी भेलै ये? हे आधे भेल। आप कोन दिन भेजती है? कोन दिन? एहि गाम में देखल भऽ गेलै रास्ता, बुझली? एकरा ओहि दिन भेजिहे जाहि दिन गणेश पूजा देख कऽ सब गोटे सुति रहल रहे। एकरा राति में भेज दिहे, चैन से देखबै। धन्यवाद। आ जो अपना सबके नीक लगलै तऽ एक बेर कनि थपड़ी बजा दियौ। धन्यवाद। आइए दोस्तों, ऑडियो कैसेट के माध्यम से सुपरस्टार संगीत बाहर रिकॉर्डिंग चित्रहार श्री श्री 108 श्री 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 108 श्री गणेश पूजनोत्सव केरबार।